अपने जान पर कऽ कऽ लेकिन ई सब धऽ देलियै। एहनो कहूँ भेलैए जे सामान जतऽ राखू ओतहिसँ बर्बादी केनाइ शुरू, हर सामानके एकदम बर्बाद कऽ कऽ धेने छी। किछु सामान सही सलामत नहि छोड़ने छी। एना थोड़े होइ छै, तरीके नहि छै। मतलब कोनो घर नहि भेल कि मतलब आश्रम भऽ, जेना मोन भेल तेना अपन कऽ रहल छी, बर्बाद केने जा रहल छी। आब नहि हमरासँ बर्दाश्त हैत, ई तीनूके आब हम छोड़बै नहि। अहाँ किया भनभना रहल छियै? तऽ ककरा पर एते खिसिया रहल छी? अहाँ ने बेसी हमर दिमाग नहि खराब करू, चुपचाप रहू। अहाँ जीव जन्तुसँ हम तंग भऽ गेल छी, एकदम परेशान कऽ कऽ धऽ देने छी। सबटा अहीँके कारण अछि। मने हम सब अहाँके जीव जन्तु बुझा रहल छी नहि?